जय मिथिला। टिंकू झा, देखियौ अल्हुआ के तऽ अल्हुआ, ई भेल अल्हुआ। नहि यौ? अल्हुआ नहि कहियौ, शकरकंद कहियौ। शकरकंद मे सौंसे दुनिया बुझथिन जे शकरकंद छै। लेकिन मिथिला मे एकरा कहल जाइ छै अल्हुआ। एक टाइम रहै जे मिथिला के सब आदमी अल्हुआ आ एगो होइ छलैया सुथनी, सुथनियो होइ छलैया। ई भेल अल्हुआ, ओ भेल सुथनी। आ एगो सुथनियो होइ छलैया। नहि यौ? सुथनी। आँय? हँ, होइ छै। सुथनियो फले होइ छै कि? सुथनियो फल होइ छै। सुथनियो फले ई होइ। भेल अल्हुआ, देखेलहुँ हँ। देखियौ आयो केहन होइ छै अल्हुआ, नीक कि सुथनी नीक? दुनू अपना अपना पर एक छै। 194 देखबै अभी। आयो। दुनू अपना बाबा। अपना पर एक छै। ई लेलहुँ हँ अल्हुआ। अल्हुआ नीक कि सुथनी नीक? अल्हुआ नीक, जे भेटै से नीक। ओ सुथनी कहियो काल भेटै छै। भेटै छै। हँ, ई बराबर भेटै छै। एकरा लेकिन आओर की नाम कहै छै? शकरकंद। शकरकंद। आ शकरकंद। सुथनी के की कहै छै यौ? सुथनी। एकेटा होइ छै। सुथनी। गो। एकेटा होइ एकेटा छै। नाम छै सुथनी के। सुथनी। एकै गो। आ ई ई पकड़ियौ। भेलै शकरकंद, ई भेलै अल्हुआ। लेकिन मिथिला के भाषा में शकरकंद नहि कहै ई छै। भेलै अल्हुआ। अल्हुआ। आउ अल्हुआ। हाँ, देखियौ। नहि ढलैया ने। सब कहै छथि खाउ अल्हुआ। घनश्याम भाई, अहूँ अल्हुआ खाइ छी? कनि ओकरा कनि दबा कऽ अल्हुआ। हँ यौ, अल्हुआ के तऽ बड़ा प्रेमी छी हम। अल्हुआ के बड़ा प्रेमी छी। ओकर सब्जी बनाउ, दूधमे खाउ, ओना उबालि कऽ खाउ, आ स्वास्थ्यवर्धक सेहो छै। स्वास्थ्यवर्धक की सेहो। कहै ई छै? ई एहन चीज छै जे एक समय रहै जे ई 1 रुपैआमे 18 18 किलो आ 20 20 किलो बिकाय, आ वएह चीज छै जे एखन 50 रुपैआ किलो बिका रहल छै। सही बात छै। वएह चीज छै जे 50 रुपैआ 60 रुपैआ किलो एखन ओ बिका रहल छै। देखियौ, ग्रामीण एही पर मंथन करे। आब खेती नहि होइया अल्हुआ के यौ? खेती नहि होइए, तकर कारण छै गाम गाम जंगली जानवर बानरके प्रकोप भऽ गेलैए। किसान मेहनत कऽ कऽ लगबै छै, खर्चा करै छै, आ सभटा जे छै से ओ कोड़ि कऽ खा जाइ छै, बर्बाद कऽ दै छै फसल। ताहि डरे किसान सब आब एकर खेती कम कऽ देलखिन हँ। देख लियौ, हमर सबके जेठ भाई जुगे ठाकुर अल्हुआ लऽ कऽ जा रहल छथि आइके दिन। नहि यौ? तऽ काफी लतिया गेल छै ने। अच्छा अच्छा, फलो छै। आ बाप रे बाप। सुथनी केहन होइ छै से कहू। एतबीटा होइ छै, उधर उधर। आँय? गोल गोल। ओहो फले होइ छै? फले भेलै। तऽ एक दिन सुथनियो लऽ कऽ अबियौ ने। हँ हँ, सुथनी लऽ कऽ आयब कि। कहिया एबै? बस आब समय नजदीक भऽ गेल, आब कोड़ऽ वाला समय आबि गेल ने। लगेने छियै? हँ। देख लियौ, अल्हुआ अमृत भऽ गेल, जकरा मिथिलामे कहै छलै अल्हुआ, आ सुथनी सेहो होइ छै खायवला फल। कोनो कमेंट्स गलत नहि, रियलमे होइ छै। की होइ छै यौ सुथनी? बहुत सुन्दर होइ छै। सुन्दर होइ छै। अहाँ सब सुथनीके तरकारी खेने छी? नहि, तरकारी नहि खेने छी, उबालल खेने छी। उबालि कऽ। केहन लगै छै? मीठ की? बहुत मीठ लगै छै। मीठ लगै छै। सुथनी के खाली ओहिना उबालि कऽ खाउ। ओहिना उबालि कऽ खाउ। देख। अल्हुआ के पहिले लोक सब्जियो बुझै बनै छलैया निखित, बुझलियै ने? सब्जी बनै छै। पहिले अल्हुआ जमाना मे खेबो, ओकरा सुथनी कुटि कऽ खेबो। पतरका के रोटी सेहो नहि यौ? बनै छै। आब जे छै ने से की सुथनी कहै छै? केहन होइ छै? अल्हुआ सुथनी गोल गोल होइ छै तऽ डालम ओ सफेद होइ छै। बुझलियै ने? आ ओ एक दिस से कालापन है, एक दिस से उज्जर हैत नीचा दिस से। तऽ कमेंट्स कऽ कऽ बताउ के सब अल्हुआ खेने छी, के सब सुथनी। जय मिथिला। हमरा हमरा सबके सबके तऽ बड़ दाँत खेने छै। टूटि गेलै।